दियो ना चुप भैया। बेटा बेचल पुनः जाय। हम दागि देबऽ चल भैया कथी बाजै छै बियाह कऽ लेला आब तो जाय दा ससुरा कैला जाय देबौ बियाह कऽ लेले तऽ कथी ओकर बाप बेटा बेचलकै तऽ हमर नौकर भेल की ना जाय दियो ना नहि छै बे। हमर खेसारी मौसरी कार हमर गहूम कार नहीं दुल्हा बनि कऽ भैया तो चुप रह तो जो ना घरे गोर जाय के दियो ना चलते हो लगे छै जाय दियो ना गोर नहीं लगवा के जरूरी है सुन लो उठो कै देखो तो कपार झाड़ि देबो इज्जत नहीं करे छै भाई के करे मन जलबै छै हमर जाय के मन होइया जाय कही हमर पूरा पैसा वापस कर दे जो वन हे भगवान बाप के जे कहली तऽ केना कहला हम तऽ तोरा खरीद लेलियऽ ना तो चल हमरा खेत में काम कर निकल हमरा खेत में काम नहीं आवे तऽ करे नहीं आवे है तऽ कैला ओते ढौआ आय किसान मेहनत करे तऽ वो ढौआ आ कनिका नौकरी 5 रुपया के की कर लेला ढौआ चल ओ भैया चल आय, भैया बाली कहै क्या तोरा लाख बेर कह दे तो बीच में टोक मार तो कहले मारै छै निकल जाय दियो ना तो चल बिदागरी नहीं होता तो खेत में काम कर पर हम छोड़बे नहीं करब, मौसरी हमर खेत पीट देतै चल जाइ छी हम भौजी के कहल हमर घर नहीं पहुंचा देती लेकिन भैया हम बुझै छियै जाइ छी हम भौजी के कहूँ लेकिन उहे कुछो करतै ये भौजी भौजी है हर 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 ले भौजी ये माय के ये अहाँ तऽ गेली नहि अहाँके तऽ बिदागरी भऽ गेल छलै तऽ कहाँ भैया होय दे बिदागरी ओकरा लऽ के चलि गेलै मारते मारते कतऽ खेत में काम कराब हे भगवान ई मर्दना के कोन सनक मोती चढ़ गेलै भूत की जाने गेलियै हमर बियाह करा देलकै कि कथी करा देलकै वो अहाँ अहाँ शांत रहू चलू तऽ हम देखै छी मर्दना चलू। कथी करतै की जाने की जाने गेलियै पागल भऽ गेलै ई की जाने गेलियै दिमाग नहि हेतै आप पीटे बढ़िया से पीट अब ओतबे ना गहूम काटऽ के है सबटा काज कर तू अपना घर आगा कथी करबे आय 3 लाख रुपैआ एगो मोटरसाइकिल आ एगो सोना चानी सब चीज लऽ कऽ तऽ तोहर बाप बेच लेलकौ तऽ हमरा जे जे होत से से करायब ने दुल्हा राजा मारू तरुआ खाइया चाहवा तरुआ खाइया तरुआ खाइया पीट छोड़बौ कहाँ बाबुओ हमर आबि जेतै तऽ नहि छौ छोड़ा वाला तो पीट अभी तो कहती बिदागरी कर देना नहीं करबो बिदागरी के तऽ सपना नहीं कर बाप के फोन कर तो तो बेटा छी तऽ ओकरा खर्चा भेलै हमरा घर में बेटी है तऽ कहतै ओकरा खर्चा नहीं है दहा काल्हि रे तोरा से हम बदला से तो तऽ नौकर भेलै अरे नौकर चप्पल पर देखियो पड़ले कटकी हटा हटाओ हटाओ, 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 हटाओ। हाँ भऽ गेलै जा झाड़ू चिचिया बाबा कहिया ना तो तऽ हमरा सन के आदमीए ने रह नहीं तऽ दहेज कहिया कतऽ हटि गेल रहितै काम कर नौकर बन का दुल्हा राजा पीटू हमरो मसरी है नौकर बन का दुल्हा राजा की भेला रे तोरा कोन भूत छू लेलकौ रे की कहू हम तोरा ई कथी करै छै ए तो पीटत रह हम बतियाइ छी सब ना कान काट देलियै ककर ना कान बिरादरी कटलियै? के। कह। मेजबान से ना काम करते नौकर जेका पागल भऽ ए, गेलियै तो नहीं बुझबी तो नहीं बुझबी देखी ओकरा बेटा जन्माबा में समधि के बड़ नीमन लगलै बड़ ढौआ लगलै हमरो बहन के तऽ पालन पोषण में ढौआ खर्चा लागल है पढ़लियै लिखलियै तऽ अहाँ ई कथी कऽ रहल छी हमरा से नहीं समझ में अबै है देखी हम है तो सुनै छ चढ़वा कम कर कम कर बात नहीं उठबाई गई मेजबान बाद में अंगना जते तऽ मेजबान आ एखनी नौकर देखी एकरा दहेज देलियै 5 लाख रुपया एकर बाप कथी सुपच कहलकै गा कथी के कहलकै 5 लाख रुपया के सामान बुझाइ है आँय तैयो हम खरीदलियै 5 लाख रुपया देलियै चानी देलियै सोना देलियै तऽ आब तऽ ओकर बाप के पूरा दहेज पूरा भऽ गेलै सना के गेल जा चुप ई हमर नौकर है काम कर नहीं होई है ये ए यानी सुन ना आज हमरा तो जते काम करबै छियै ना घर में नौकर जका जाइ छियै घरे अपना बाप के कहबै पंच बैठेबै 10 टा पंच के लऽ के आब घरे रे कोढ़ी बा काम कर नहीं करबै बाबा आइ गे पिटना हमर कुल गलती हमर बाप के गलती है तऽ ओहि काल में अहाँ पढ़ल लिखल लड़का रहिए तऽ अहाँ कहलिए बाप के हमर दहेज लेनाइ अपराध है हमर बाप है दहेज विरोधी हम नहीं छियै हमर बाप है दहेज के लोभी हम नहीं छियै तऽ नहि छियै तऽ आब अहाँ स्वीकारू जे बेटा बेटी बराबर होइ है तऽ पैसा कतऽ आँय? पागल छी अहाँ अखन जे ना उ बच्चा के जे ना अहाँ परेशान करै छियै आ जखन जे उ अहाँ के बहिन जे जे ससुरा तऽ उहो सब तऽ ओकरा ओने परेशान करतै ना सोचै छी कनिको ए तऽ एना कर बच्चा वाला चुसना दूध लेने या दूध पियाबै छियै हमर बहिन के कैला मारतै आँय 5 लाख रुपैआ दऽ कऽ हमर बहिन रस्सी तानि कऽ जायत एना नहीं होय है समाज एना नहीं चले है भेज दू ने एकरा सब के विदागरी कऽ दू जेबै हाँ जेबै घरे हाँ। लेकिन एगो बात सुनि लिअ कथी आइ दिन से जे दहेज के नाम लेला कोई गोरा तऽ बुझलू हमरा बजा ले नहीं लेते चल होते ठीक है। कतबो एको करोड़ कहते तऽ जमीन जथा बेच कऽ कर्जा बर्जा लऽ कऽ दऽ देबै सब प्राणी के जन में खटै आँय? है जिंदगी भरि कब नहीं लेबै जा बुझलियै हाँ आज जे दहेज लेने छी ने सब वापस कऽ देब हम अच्छा कान पकड़ कऽ उठ बैस करू हाँ उठ बैस करू गेलै तऽ कहियौ दहेज लेबा वाला के दहेज लेवे वाला के दहेज देबा वाला के दहेज देवे वाला के ई कानूनी अपराध है कानूनी अपराध है ई जे कोई समाज में करतै ई जे कोई समाज में करते तकरा हमरे सन के हालत होतै करू तेकरा हमरे सन के हालत होते हाँ, जा। है कोढ़ी बा कहीं का तू हो त देने छी ना दहेज या। त तोरो भेलै ना कानूनी अपराध पुलिस के बजाओ नहीं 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 पुलिस लग नहीं छो घर के बात घरे चल छियो हम तो सोचलिए जे एहन एहन आदमी के केना छक्का छोड़बै ताहि चलते हम कथा कुटमैती केली देखी तक केना लगै है बुझा है जेना गाय या कुत्ता छोड़ू हट आ बियाह भऽ गेलै भऽ गेलै लेकिन वास्तव में दहेज नहीं लेबाक चाही हमरो खटकल छलै ई बात लेकिन हम नहीं बदली बौआ द्वारे जा लियो लियो जाओ निके बाप निके के बढ़िया से जाओ निके खुश से रहो जाओ। खुश रहो जा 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 खुश रहो खुश जा रहो जा जा बढ़िया से गए बौआ हो कोनो बात कहतो तो कहे भैया सब फिर हमरा संगे बहिन के घर जोड़ै छली कि तोड़ै छली एगो तोरा अकील नहीं तो अकील के दुश्मन छे तो जोड़े ने छलिए ई चढ़वा पढ़ल लिखल या बुद्धि से खियाली तो चलते त ल लेलिए एकरा एखन अकील में घुसिएलिए या जे गे गे बेटा जन्माबा में बड़ पैसा बेटी मंगनी आबि जाइ है चल तऽ ठीक कैली तरीका गलत छल तरीका जे ना ताहि बहाने मसरी पिटा गेलै।